जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। नगर निगम के चुनाव छै और जन समस्या जानऽ के क्रम में हम सब एखन सप्ताह पंचायत छलै पहिले ही और ई वार्ड नंबर आब 11 भऽ गेलै। मधुबनी नगर निगम के वार्ड नंबर 11 भऽ गेलै, लेकिन समस्या जे छै से सप्ताह पंचायत से नगर निगम भेला के बावजूद जे जन समस्या छनि से जस के तस छै, जहिना छलै लोकक दिक्कत से तहिना छनि। अगर बात करी हम एहि पूरा वार्डके तऽ एतुका लोकसभ जे पानिके लेल जे किल्लत भोगि रहल छथि से वएह छै जे हर वार्डमे हमसभ देख रहल छियै जे पानि लेल एकटा कल पर केओ निर्भर छथि पूरा वार्ड, आओर दिनचर्याके पूरा काज ओही तरहे चलि रहल छै जेना आओर वार्ड सभमे चलि रहल छै। देख सकै छियै जे ई सरकारी कल छै, सहयोगीके कहबनि जे कनि देखाबथि। आओर ई कहि रहल छथि जे लगभग 15 साल पहिले बनलै, लेकिन एकर जे स्थिति छै से 15 सालसँ अहिना छै, एहिमे कोनो पानि नहि आबै छै आओर एतुका जे पूरा वार्डके लोक छथि से पानिके किल्लत भोगि रहल छथि। अगर जन समस्याके बात करी तऽ वएह छै, अगर अहाँ सब सोचि सकै छियै कि अगर पूरा वार्ड के एकटा कलसँ काज करऽ पड़ै तहियो एक अपना आपमे एकटा बड़का बात छै जे पूरा वार्डके जे एते रास लोक छथि से केना एहि एकटा कल पर निर्भर हेतथि, आओर ओहो कल खराब छै। तऽ एतुका जे लोक सब छथि हुनका सबसँ बात करब आओर जानब जे की केना समस्या छनि। एकटा चीज आओर बता दी कि जे टोलमे या एहि वार्डमे जाइके जे रोड छै कनेक्टिंग रोड, से स्थिति देख रहल छियै जे ओ मेन रोडसँ अगर ओहि रोडसँ टोलके रोडसँ एतऽ उतरै छियै तऽ हिनका सबके जे कनेक्टिंग रोड छनि सेहो तक नहि बनल छै। आओर कोन स्थिति होइत हेतै बरसातमे या जखन बरखा होइत हेतै तऽ एतऽ पानि पूरा भरि जाइत हेतै आओर लोकक जे दिक्कत छनि से वएह, कियाकि पूरा मधुबनीमे जल निकासीके कोनो व्यवस्था नहि छै, कतहु कोनो व्यवस्था नहि कयल छै जे जल केना निकासी हेतै या जल जमावके जे समस्या छै ताहिसँ लोकके निजात केना भेटतनि। की नाम भेल अहाँके? विनीता कुमारी। की दिक्कत छै? ई एकटा कॉल पर सब गोटे काज? हँ, सब करै छै। हँ, दियौ जानकारी कनि दियौ। कल नहि है, कल गड़बै छी से खराब भऽ गेल, नहि छै कल बिनु की नहि भऽ रहल है। तऽ कोनो जनप्रतिनिधि आबै छथि एतऽ देखऽ लए जे की कोइ नहि, समस्या छै? कोइ नहि, कोइ नहि। मरि जेबै से तऽ आयबे नहि करत घुरि कऽ, के आयत देखै लए? अहाँ सब जाइ छियै ने शिकायत करऽ लेल? नहि, से तऽ नहि जाइ छी। किया नहि जाइ छी? अहाँ सब वोट दऽ कऽ जे जिताबै छियनि, किनको जनप्रतिनिधि बनाबै छियनि, तऽ अपन शिकायत किया नहि जाइ छियै करऽ लेल? पते नहि है तऽ केना जेबै? बुझिए तब ने, जब पढ़ल रही तब ने। अधिक बेसी लोकके तऽ इहो नहि पता रहै छनि जे आखिर कम्प्लेन करबाक कतऽ छै या जेबाक कतऽ छै, किनका लग जाकऽ अपन समस्या बतेबाक छै। 5 सालके कार्यकाल वोट लऽ कऽ जनप्रतिनिधि सब बनि जाइ छथि, लेकिन ताहिके बाद जनताके बीचमे आबि कऽ कहियो नहि पूछै जेथिन जे हुनका सबके की दिक्कत भऽ रहल छनि या फिर की। अगर मानि लियौ अगर महिले छथि तऽ पूरा दिन अगर एकटा कल पर पूरा वार्ड निर्भर छै आ सेहो कल सुखायल रहै छै तऽ कते दिक्कत होइत हेतनि से हम अहाँ अन्दाजा लगा सकै छियै। की नाम है अहाँके? सुकृता देवी। की दिक्कत छै? इएह रोड के दिक्कत है, थाल पानि भऽ जाय तकर थाल भऽ जाय, चलैमे दिक्कत चल। एखन जे गर्मी छै तऽ कल सेहो सुखा जाइ छै, तऽ केना काज करै छी अहाँ? वएह कल से चले, पानी नहि दै है कल मे, ओहो कल मे पानी कम कर दै है, ज्यादा नहि दै है। ओही एकटा कल पर? हाँ, वएह कल से पूरा 10 घर के पानी पिए जाइ है पूरा। भरि दिन, भरि दिन के काज ओही कल पर? हाँ, वएह काज होइ है, वही कल पर होइ, एकेटा ओ कल है खराब। केओ आबै छथि देखऽ लए जे की दिक्कत छै? नहि नहि नहि, कोइ नहि नहि एलथि है पछिला 5 साल मे, एको गोटा नहि? नहि, हमरा सबके सड़क पर बड़ दिक्कत है निकलऽ के, राति कऽ पानि जे होइ है तऽ पानि भरि जाइ छै? हँ, भरि जाइ है, निकले के कोनो डरे नहि रहै। आओर सरकार तरफ से कोनो सुविधा भेटलै अहाँ सबके, घर लए, शौचालय लए? नहि, कुछो नहि। शौचालय नहि छै? नहि है, एगो नहि मिलल है। तऽ अहाँ सबके जे शौचालय नहि छै तऽ फेर बाध बन मे जाइ छियै? हँ, बाधे बन जाइ की कतऽ जेतै? हँ। दिक्कत नहि होइ छै? दिक्कत नहि होइ तऽ कथीके दिक्कत? इम्हर इम्हर आउ। राति बिराति जे बाध बन जाय पड़ै छै तऽ दिक्कत नहि? न तऽ दिक्कत होइ नहि है, बड़ दिक्कत होइ है हमरा आरके। कतऽ घर बाथरूम एगो शौचालय है, ओहिमे एगो जाइ छै सब आदमी आ फेर धिया पुता, बड़ दिक्कत है बाथरूम बाहर भीतर करे। सब जाइ छियै बाधे बन, कोनो किनको शौचालय नहि है? हँ, हमरा सबके दिक्कत है रस्तो पेड़ाके आ घर दुआर तऽ देखते छियै सबटा रास्ताके। हमरा एतऽ से रोड साइड हमरा मालिक 5 कौड़ी रास्ता देने है। अभी हम रास्ता पर माटि गिरबै छी तऽ ओ बाल हे हिनकर उत्तर छलै एक गोरेके, दक्षिण से हुनकर छलै। आब अखन कहै छथिन ई जे बोलू हम हमर सबटा है, हम तोरा एहि साइडमे हम अपन सीधैया रास्ता जमाना से हमरा पुश्तैन से मालिक देने छथिन, तऽ हम एहि माहे रास्ता किएक लेबै दोसरा माहे। ई जे कल पानि सबके दिक्कत होइ छै आ शौचालय जे राति के जाय पड़ै छै बाहर, तऽ शिकायत नहि करै छियै? कोइ एबे नहि केलै, शिकायत कहीं नहि होय, कोइ एबे नहि केलै। जानकारी होतै तब ने। आइ एलियै गे तऽ आइ कहै छियै ने, हमरा सबके एतेमे एके गोरे नहि है, नहि घर दुआर, वएह पुराना घर सब ओन्हर सबटा झाँझेके है। आइ तक केओ नहि पूछल आयल छलै? नहि, कोइ नहि। अहाँ जानकारी देबै तब ने हमसब जाके कहबै। कहबै अहाँ पता करू, सब कुछ करू तऽ कहबै जाके। टाउनमे भऽ गेली। हँ, आब टाउन। हँ, तऽ टाउनमे भऽ गेली तऽ हमरो सबके सब चीज चाही ने। 3 गो बेटा है, 3 अलग। नगर निगम में जे आबि गेलै है तऽ झाड़ू ताड़ू लगबै लए आबै छै? नहि, ओहि बीच एहि साल भरिमे 2 दिन आयल रहै, नहि आयल रहै साल भरिमे 2 दिन, आइ 6 महीना से नहि आयल गई रोडमे। पूरा साल में 2 दिन? 2 दिन, हँ, आइ 6 महीना से साफे नहि। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, भेटै छै। हँ, जे भेटै की घर तर लए किछु पाइ भेटल छै? किछो छै? नहि। सरकार द्वारा कोनो सुविधा भेटल छै? बूढ़ामे हमरा सबके जमानामे भेट गेलै 24,000, आब नहि भेटलै अखनी। पिछला 5 साल में की काज भेलै अहाँ सबके वार्ड में? किछो नहि। एकटा कल देने रहथिन तऽ वएह खराब भऽ गेलै, तऽ अङ्गनामे 18,000 मे गरौलियै, ओहो 10 दिन नहि पानि गेल, एकदम बेकार है पड़ल। हँ, सुखा गेलै, नहि चलै है। बुझियौ 18,000 रुपया पानिमे गेल गरीब लोकके। 2 गो बेटाके कार्ड बनल है, ई छोट छथिन, हिनका अपन किछु नहि भेल है अभी। तेल सहित हमरा सबके बंद भऽ गेलै, मटिया तेल। शिकायत किया नहि करै छी अहाँ सब? अहाँ सबके जेबाक चाही ने जे अहाँके की दिक्कत है। अहाँके की नाम भेल? आरती देवी। की सब दिक्कत छै? अहाँ सब तऽ कहिए रहल छथि जे पानि के, नाला के, और की दिक्कत छै? सब कुछ के तऽ दिक्कते है, जे सब कहलखिन ओ सबसँ सबके दिक्कत है। केओ आबै नहि छथि अहाँ सबके पूछऽ लए वार्ड में जे की दिक्कत? जब से हमरा शादी भेलै तब से कोइ नहि एलै, नहि घर भेटलै, नहि किछो, एकटा कार्ड राशन भेटे है। खाली राशन चाउर? हँ, चाउर। एतऽ कोनो स्वास्थ्य केंद्र छै जतऽ अगर अहाँ सबके कोनो इमरजेंसी पड़लै, कोनो दिक्कत होइ छै तऽ जाकऽ ओतऽ चिकित्सा करेबै? नहि, ओहि सबसँ कोनो दिक्कत नहि। स्कूल छै? हँ, स्कूल सरकारी वाला ओहि बगल में पंचायत भवन में। हँ। ई किनकर घर छै? ई हमरे घर है। तऽ पंचायत में रहे तहनो घर ला पाइ नहि भेटल छलै? नहि, हमरा आरके किछु नहि भेटल है, जब से शादी कऽ के ले तब से किछो नहि, तीनू में से केकरो नहि। देख सकै छी अपने सब जे चाहे पंचायत में रहे या नगर निगम में, बात एतबी छै, बेर बेर इएह बात रिपीट करऽ पड़ि रहल अइ जे परिवर्तन भऽ रहल छै, कागजी परिवर्तन, लेकिन लोकक स्थिति में जमीनी जे परिवर्तन छै से बिल्कुल नहि भऽ रहल छै। आओर की स्थिति छै से बेर बेर जे छै अलग अलग वार्ड में जाकऽ हमसब वएह देखाबऽके कोशिश कऽ रहल छी जे पंचायतसँ नगर निगम भऽ गेने लोकके की सुविधा भेट रहल छनि, या लोकक की समस्यामे कमी आबि रहल छनि, या लोकक ध्यान, जनप्रतिनिधिके ध्यान इम्हर जाओ रहल छनि कि नहि, जे लोकक जे समस्या छनि ताहि पर पछिला केओ कोनो भी रहथि, ओ मुखिया रहथि, नगर परिषदके मुख्य पार्षद रहथि, या वार्ड काउंसिलर रहथि, या आब नगर निगमके मेयर हेता। सबसँ बड़का बात छै कि वोटसँ जीत गेलाके बाद जे कार्यकाल रहैए अहाँके 5 सालके, ताहिमे अहाँ जनताके बीच कए बेर जाइ छियै? वोटसँ पहिले अहाँ 50 बेर आबि सकै छी, लेकिन ओ जे 5 सालके कार्यकाल रहै छै ताहिमे अहाँ जनताके बीच एको बेर नहि आबै छियै। तऽ ई आखिर कमी जनप्रतिनिधिके छनि, कियाकि अहाँके एकटा लिमिटेड एरिया अछि, अहाँके वएह एरियाके देखबाक अइ, तैयो अहाँके 5 सालमे कमसँ कम हमरा लगैए कि अगर अहाँ जनप्रतिनिधि छी तऽ अहाँके महीनामे एक बेर जरूर लोकके, जनताके बीच अयबाक चाही आओर देखबाक चाही जे ओ सब की कष्ट भोगि रहल छथि, या कोन तरहक दिक्कत कतुका लोकके भऽ रहल छनि, कोन क्षेत्रमे की दिक्कत लोकके भऽ रहल छै। लेकिन एहि सबसँ कोनो जनप्रतिनिधिके एतऽ कोनो जरूरत नहि छनि, बस वोट लेबाक छनि, गद्दी लेबाक छनि, चेयर पर बैसबाक छनि, आओर ओहिके बाद जे छै से बिसरि जेबाक छनि जे ओ जनप्रतिनिधि छथि। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।